बाप रे बा, एगो बैगो तते भारी भऽ जाइ है। कहलियै मेजमान के फुर्सत नहीं है तऽ जाइ छियै, कनिका दिन रहबै बेटी होइया, मानदान जाबत होतै ताबत रहबै, फेर चलि अबैत रहब। कतऽ गेलै बौआ मेजमान? माय। आइ गे गे, घर में छै, बजै नहि छै। नहि माय, काम कर छलै, बैस ना। ले। हम पानि लेने अबै छियौ। देख, धर ना, पूरी चारि गो बना लेलियौ। आ लबे, पियास लागल है। कथी कहै छै, कई बाजी फोन केलियौ, गे बेटी यब यब, तऽ नहि अयलै। ई अपने फुर्सत मिला कऽ एलियै, 10 दिना रह। गै माय, हमरा कहाँ छुट्टी होइ से यौ? आँय गे, कोन काम रहै हो ओहिठमन गे? गाँव घरमे देखै छियै जे लोकके खेती पाती रहै है। आ मेजमान कतऽ गेल है? वाह, ओनिया बारी दिसन गेलु आ। आ गै माय, आ हाँ। तू चलि एलही हमरा घरे तऽ कथी भऽ गेलै? कथू नहि भेलै, ठीक। बाप रे बा, एगो बात कहै छियौ। हाँ माय। तोहर जे जतऽ रहै छै ने तते चिकन ये मेहमान ये गेलियै। अहाँ के ले लिए। हैं? निकलो ऐसे, चुपचाप ऐसे निकलो। कते मजाक करै छी मेहमान। मजाक नहीं कहै छी, सीरियस कहि रहल छी। केना बजै छियै? ए, चुपचाप रह, बुझले ना? अहाँ सन ऐरे गैरे नथु खेरे के लागे ई कोन धर्मशाला ना है। मेहमान, एना कैला बजै छी? हम नहि जानै छलियै अहाँ एते बिखा छी। नहीं जाने छले ना? कथी आब भेल? जान लो, अहाँ सबके अपना घर में पेट नहीं भरिया हैं, शहर में चलि अबै छी। बोलू, आराम से खाय पियब, ऐश मौज करब। गे बेटी, पहिले कहिते जे मेहमान एहन है तऽ हम नहि अयती। बेटीसँ भेंट करलियै, मेहमानसँ भेंट करलियै तऽ देखते मेहमान केना बजैया। आइ गै, हमर माय कोनो सब दिन लागे एना ले से एना बजै छी अहाँ? कैला अतै हैं? ए, हर चीज कीन के खाय पड़ी है तो बुद्धि न बा अहाँके। अहाँके मतार बाप खाली आयत, हमर ऐ, चुप, एकदम चुप। हे, हमरा बेटी के नहि काटू। पूरी अनलियै। हाँ। एक साँझ पूरी खा लू आ काल्हि खुमा हम चलि जायब, नहि रहब। काल्हि कैला, अभी के अभी अहाँके जाय पड़त, बुझली ना? मेहमान, अहाँके कथी भऽ गेल? कते इज्जत खोर छी, अपना घर में खाय ला नहीं मिली हवा, चलि एलियै मुँह उठा के। देखियौ, बेटी घर बेटी वाला के मुड़ी झुकल रहै, ताहि दुआरे एली। ओते बेइज्जती करै छै एकदम भे। देखू, अइया अहाँ सब लागि कोनो जगह नहीं, बुझली ना? पूरी केना निकलो ऐसे। कहते आगे के बेटी, आगे कथी भेलै मेहमान के गए? पहिले मेहमान कुछो नहि कहै छलैया, ततेक नीमन छलैया, किछु कहैके ला नहि। आ एखनी हमरा एना बेइज्जती करैया। मेहमान, अहाँके की भेलै? अहाँ कहू हमरा, एना बेइज्जती नहि करू। देखू, हम एली आ अहाँ हमरा भगबै छी। वास्तव में हम खराब आदमी नहीं छी। हम कैला ना कसी, बुझबे अहाँ? कैला? आँय? कैला, कहू। तो सुनो। सुना। कथी करू हम? बुझाइ टेंशन से हम पागल भऽ जेबै। कथी भेल? भौजी, देखियौ ने, काल्हि से एग्जाम में कथी करबै हम? अच्छा, अहाँ कैला ओते चिंता करै छी? बाबू गेल कोनो न कोनो उपाय तऽ करबे करती ने। 4 साल के मेहनत है के कैला, हमर 4 साल के मेहनत हमर पानी में चलि जेतै भौजी। कोनो न कोनो उपाय भऽ जेतै, ओते टेंशन सच्चे नहि के छी। करू अगर ने। ई एग्जाम नहीं दिया सकली हम तो सच्चे हम पता नहीं कथी होती हमरा। कथी करू, हमरा कुछो नहीं फुराए। भौजी, कहू ना। सब भऽ जेतै। कथी भेलै? कैला ओते टेंशन में छी बौआ? टेंशन में नहीं रहबी बाबू, तू ही सोचो तो, काल्हि से एग्जाम है आ नहीं हम ओतऽ गेल छी, ने रूम उम भाड़ा लेने छियै। जा, हमरा तऽ ध्याने पर से हटि गेल छलै। आ देखी, हम कहै छी बाबू उहे व्यवस्था करऽ गेलै, कोनो उपाय निकलखिन हँ? हम तऽ कोनो उपाय नहि केलियै कनिया, आब की कहियै। केना होतै तऽ? कथी करी बाबू? ओना जो तऽ टेंशन लै छियै, बड़ छै भगना भगना घोसे, तऽ अहाँके भगना तऽ शहरे में रहै है ने? हाँ कनिया, भगना तऽ शहरे पर है, हमरा तऽ ध्याने पर से हटि गेल छलै। देख बौआ, टेंशन नहि कर तू, हम भगना ला फोन करै छियो। भगना के ओतही शहर में रहे, ओतही रूम है। वो अकेले नहीं रहे, ओकर कनियो साथे में रहे। तो तोरा खाना और बनबे के कोनो टेंशन नहीं तू तू मात्र ओहन से खाना और खा के एग्जाम दिला चल जी है। तेहन बात है? हाँ। अहाँके समस्या सोल्व भऽ गेल ने? बाबू के अपने भगना है आ बात बात में रही भगना भगना घोसे, त तैयो अखन याद नहीं छलैया। नहीं छलै याद, याद आब काम और के अथी से बिसरि जाइ छी। कनिया, तू याद पारि देल हो ने, केहनो काम भऽ गेलै, नहि तऽ भऽ गेलै। ले बौआ, तू तैयारी हो, हम फोन कऽ दै छियै। हम तऽ भगवते बड़का बड़का काम बाबू के सम्हार दै छियै, तैयो रे हमर पागला कहैत हमरा भागो, हम नहीं बुझै छियै से। ई होते ने ढल। एकरा फोन कऽ के सब बात कहि दै छियै। हेलो भगना बाबू, अच्छा खुश रह। कहलियै सुन ने, तोरा से एगो काम छलै। अपन बौआ अंशा हौ ने, हाँ, तऽ ओकरा शहरमे एग्जाम दिअ पड़तै, तऽ उहे के लागी तोरा कहलियो अपन रूम तऽ हेबे हो तऽ दोसर जगह कैला रूम खोजियै आ लड़की है तऽ दोसर जगह एतै तऽ देखै छी शहर सब नहि बढ़िआँ है ताहि दुआरे कहलियै भगना बाबू शहरेमे रहै तऽ ओतहि पठा दै छियै हँ 4-5 दिन रहतो मात्रे आ एग्जाम जे खतम होत ने तकर बाद पठा दिअ बढ़िएँ से। हाँ आइ बेरियामे निकलि जेतै। अच्छा ठीक है, हम हेतै कहि देबै फोन करै लए। ल होतै आर सब ठीक है ने? ल राखै छी, हेतै निमन से रहिए। हंसा ए निकाल ल, लेट हेतौ फेर गाड़ी छूटि जेतौ। जाइ छौ बाबू। जो बढ़िया से बौआ एग्जाम दिहे। बुझि जाइ छी। नीक से जाओ आ पास भऽ के आबि आ कोनो चीज के टेंशन नहीं लेबै लाठी बौआ सब छिते होय। हाँ देखै छी तोरा पर सबके कते ध्यान हौ। हे अहाँ खाली पढ़ाई पर फोकस करब, एनी ओनी कथू ला नहीं सोचब अहाँ। कोनो दिक्कत होतै नहीं तऽ आठी बौआ के कहबै आ ओकरा से जने अथी होतै तऽ हमरा सब एक बेर फोन कऽ देब। अपना दिसन से तऽ पूरा तैयारी कयने छी हम। हते आ आ सुन जाइते मात्र भैया के फोन कर दिया, तू ले जा। होतै आब जाइ छियै। हते जो बढ़िया से छी। नीक से अब पढ़ि लिख के आबि बौआ। हेतै बुझि। मोबाइल लेलही ने? हाँ ले हेतै भऽ जतै बाबू एहि बेर पास, अपने चिंता नहीं करथिन। आब की कहिया कनिया, बेटी जाती आब शहर में जाए तऽ आब तऽ डर तऽ हेबे हेतै। मेहनत बड कयने है, कोनो आन बिराल न जाइ। कथी के अपना डर है आदमी लए ने। बाबू अहाँके? ओहि लए अहाँके भगना छिते है तैयो डर लगैया? नहि नहि कोनो बात नहि, हम आबै छियै। हँ। अनसा आ मामा सब के ना हो? बड नीक। ए एग्जाम हो ना? हाँ उएह तऽ टेंशन छलै हमरा, नहि तऽ हम कथी नहि। अगर टेंशन वाला कोन बात है? अरे भैया याद नहीं छलुआ? कथी कहै छौ, जल्दी जल्दी में कुछो दिमागे नहीं काम उ कर। त मामा फोन केलको तब हम बुझलुआ। अच्छा ले तू एनी ओनी कुछो के टेंशन नहीं ले, एग्जाम के तैयार कर, निमन से एग्जाम दे बुझले। बाद बाकी हम आ तोर बुझ संभाल। हाँ हाँ भौजी सब कता है? आ भौजी घरे में होतो। भौजी ये केना छै भौजी, गप लगै छै? एकर चिन्है छियै? नहीं के ही हमर बहिन है, मामा के बेटी। आप चिन्हलू? चिन्हली ना तऽ एकरा एकरा केला लेलियै या? एकर एग्जाम है बुझलियै शहर में, तऽ 4-5 दिन अहिए रहतै आ एहि से एग्जाम दिए जेतै, हम पुगा देबै। एग्जाम खत्म भऽ जेतै तब हम चलि जेबै। बस अहाँ खाना बना देबै खाली टाइम पर। हाँ केकरो बाऊ के जान नहीं छियै हम से खाना बना के देबी खाइ लागी। केना ना बजै केना छी? एहन मजाक करै छियै अहाँ हमरा से? केना बजै छी? 4-5 दिन के तऽ बात मात्र है ना। हाँ एहन धर्मशाला है, कोई आते खा लेते चलि जेतै, हम नौकरानी छिते छी नहीं सबके कऽ के दिया लागी। अहाँके नहीं करऽ पड़तै, अपने कऽ के देबै खाइ ला। कैला केकरो बाऊ दऽ के गेल है से कऽ देबी कऽ के? भौजी देखू बाबू के नाम नहीं लू कहली ना। केला नहीं लेतै? अपना घरे नहीं रहा होइया, रूम लऽ के नहीं रहा होइया। कनिको तो सोचू ना, हमर बहिन है, दोसर आदमी ना है। कैला सोची, बहिन रहो चाहे कोई रहो, हमरा ओहिसे मतलब नहीं है। अच्छा अनुसा एकर बात पर ध्यान दे, बैग राख भीतर, तू here रहबे। केना उ एहन रही से हमहूँ देख लै छियै। उहे रहतै कि हमही रहबै घर में? नहीं रहब हम, छोड़ि दियौ एहन से। भीतर जो न तू। भैया छोड़ि दो, हमरा वजह से तोरा दुनू कोई में झगड़ा हो तो हमरा नहीं देखल जाय है। बहिन झगड़ा वाला बात नहीं, एकर बात पर ध्यान नहीं दे, हम छी तोर भाई। बाबू बहुते बड़ाई केने छलो तोहर कि एहन ही ओहन ही के, बड बड़ाई करी छलो गाँव में, लेकिन लेकिन देख लेलियो आबि के केहन छा तू सबसे। हाँ बड खराब छी हम सब, तऽ कैला एलियै हमरा सब लाय? तऽ जाइ छी ना। तऽ जाउ ना, के रोकने है? ए इंसान हमर बात हम बच्चा नहीं छी बुझलो, हम अपन व्यवस्था कऽ लेबै, हम नहीं रहबै। अच्छा चल, हाँ, हम सेटिंग लगा देबै। नहीं है जरूरी। बेसी अथी रहै छै, खरखाही जमबै छियै आय, बेसी बहिन के पछ लड़ी हब। ओकरा गाड़ी में ओकरा बेइज्जती के लिए केहन लगले होइत ओकरा कहता? धूप अगरबत्ती ला के अगरबत्ती देखा दिए, अगर अथी नहीं करी त बस नहीं बजै छी ना तऽ चढ़ल जाइ छै। आइ हमर बहिन अलिया, हमर रिश्तेदार अलिया तऽ कोनो वैल्यू नहीं। रुक एक दिन तोरो टाइम अतौ, एहिके बदला नहीं लेलियौ तऽ फेर हमरा कही। गए ला शर्म नहीं होई है गई, एक चुरुक पानी में डूब के मर जो ना। अपन आदमी बड़ चिकना, दोसर के आदमी बड़ खराब। अखनी हम दोसर आदमी छियै, अपना घर के आदमी से केना तो जरै छी गाय? आँय दिमाग नहि इएह सिखेलियो तोरा पागल कहीं के यदि तोरा अपन आदमी के लागी इज्जत नहीं है तो हमरा लागी कुछ नहीं भाग मेहमान है निमन के लिए हम जाइ छी हम नहीं रहबे घर में यार नहीं मैं अहाँके नहीं जाय पड़तै अरे रहू 4-5 दिन तब जाय। देखियौ एते चीज हम अहाँके कहलियै, सॉरी, माफ कर दे। माफ के बात नहीं है, हमरा माफी दू। अहाँके बेटी के आँखि खोलऽ के लागे एते नाटक केलियै हम। अहाँ हमरा माफी दू, हम नहि जानलियै जे हमर बेटी एहन लोंगिया मिरचाई ई अपनो ननद के नहि बास होबऽ दै है। आँय तो भगलो पड़ालो बारहो बरखे जेबे घर पर तऽ हमर पुतौआ कथी करतै? जन्म स्थान लोक के प्यारा रहै है आ तकरा तो केना भगा देलही गाय? ई बात एकरा समझैयो, हमरा घर के कोनो आदमी के देखऽ नहीं चाहिए, नहीं बात करऽ चाहिए। कैला? हमरा से गलती भऽ गेल, आब हम ओना नहि करब। आब पता चलल ना हैं जे अपना आदमी के अपना लग जे बेइज्जती करी है तऽ केहन फील होइ है हैं? अच्छा लऽ जाओ माई घर में। मामा हमरा मन खटकैया हमरा। माई जाओ घर, कोनो बात नहीं। चल। हम अबै छी। ओतऽ मेहमाने छलौ जे छोड़ि देलकौ आ दोसर तऽ हमरा एखन दल धैले धैले डंटा मारी आँय।